मूड़न छियो आ तब तू बात ने समझै छी। हर समय पढ़ाइए लिखाई में लागल रहबी आ घर के जे काम काज ने सिखबी, जे घर के पढ़ाई लिखाई कर लेली, हम नौकरी करबै। तोरा आर के ई कल्चर फल्चर हम नहीं जानै छियै, बुझली? हमरा उ सब में शान बाट नहीं, ई अनपढ़ गवार जोका हमरा करैत रहे। देखी तू जे नौकरियो करबी लेकिन घर के जे छै से खाना केना बनै छै, कते दाल में कते नून पड़ै छै ओते हम कर लेबै, ओते नौकर के रख लेबै हमरा खाना बना के दै ले, बुझली? हम तोरा आर के ई सब में नहीं रहै छियो। गोबर उठा त घास ला त हेबू नीपा पोती कर सब कुछ कर, हम नहीं करबो। जे गांव घर के छियै, जे कल्चर छियै, त हमे त ढलऽ पड़तौ। नहीं ढलबै हम, ई सब हमरा नहीं नीक लागै छै, हमरा घिना लागै छै सब। चुपचाप चल, चुपचाप चल, नानी गांव में मूड़न छै आ मूड़न के देखते हरी ला रे धीरे धीरे काटी है बउआ के केसा, हरी लबा बरसु के मार छै रे, हजमा रे धीरे धीरे काटी है हरी ला के केसा, हरी लबा बड़ा दुलार छै रे, बउआ के मौसी हजमा रे तोरे दे बऊ रे, हजमा रे तोरे दे बऊ रे, हजमा रे धीरे धीरे काटी है हरी ला के केसा, हरी लबा बरसु के मार छै। एहि दुआरे ताकि मामा के कह दिया जे मूड़न तुरन के ओहि में नहीं पड़े छै हमर बेटी, ठीक छै? हम ई सब हम नहीं जानै। तू केना ने कोन ईद भी दैत रहे, हम सब कुछो नहीं जाने ला चाहै छियै, समझली? देखी मामा के केना कहबै, देखी जे गांव घर के जे छै परंपरा, जे मूड़न के गीत भ गेलौ, बियाह के गीत भ गेलौ, आइ जे छै से उपनयन के गीत भ गेलौ, जे पूजा पाठ के गीत भ गेलौ। हम मॉडल जुग के छियै, मॉडल बने ला चाहै छियै, ई आलतू फालतू चीज हम नहीं सिखै ला चाहै छियै। ईद भी मॉडल बनले कते दिन सबटा सीखऽ पड़तौ, जे गांव घर के रीति रिवाज की छै से सबटा ढोलऽ पड़तौ, चलऽ पड़तौ। हमरा नहीं जाय दे, हमर कनी फाइनली छै, फाइनली कर के हमरा नौकरी तोड़ देबो, हम हड्डी पर कबड्डी खेल देबो छोड़िया। चुपचाप चल, बाप रे बाप सब देख गए नहीं नहीं, तू बात समझ, हम ना सुन, बात समझ, तू बात नहीं समझ। कहै छौ जे मूड़न के टाइम भ जेतै, ओना के कहलकै लालमुनिया जतेक जल्दी हेतै तते जल्दी। देखो देखो छोड़ी के, देखो जे गाछ घास पर तोरा हम चढ़ा दै छौ। ई पहिले कह गाछ पर चढ़ेला त नहि तोरा सिखलियो रहे? हम सिखल छियो, गाछ पर की छिपी पर चढ़ देबो। आ बनापन जाइत रहियै नानी गाम जो कि दादी गाम जो कि बाप के न जो तू जो, देखी हमरा जो तोड़ के हम रख देबो। बाप जे हमर भेलै से त तोहर त नाना भेलो ने, हमर भाई भेलै से तोहर त मामाजी भेलो ने, हमर भौजाई भेलै से तोहर मामी भेलो ने, त केना ने जेबही? ई सब न पुराना जमाना के तू बुढ़िया छी, सात घाट के हड्डी पानि पीने छी, तू सीख, तू अपन दुनिया ला जी, हम अपन दुनिया ला जिए ला चाहै छी, हमर जिंदगी हमरा जिए ला दे, देखी बुझली? एगो कहै छौ तोरा कहानी, जेहने तू जिद्दी बेटी छी, नहीं जा रहल छी नानी गाँव मूड़न में, तेनाही जे छै से हजमा जिद्दी होइ छै। देखी नहीं लै छै चाउर दालि, नहीं लै छै साड़ी, नहीं लै छै चाउर दालि, नहीं लै छै साड़ी, हजमा से मांगै रुपैया गे गे दैया गे दैया, हजमा से मांगै रुपैया गे गे दैया गे दैया, नहीं लै छै पेंट शर्ट, नहीं लै छै साड़ी, नहीं लै छै पेंट शर्ट, नहीं लै छै धोती, हजमा से मांगै रुपैया गे गे दैया गे दैया। तोरे सनक हमर टांग टूटि गेल, आब हम नहि जा सकै। टूटि गेलौ ने? हां, आब नहि जा सकै छी। आब भाग, आब भाग ने, बेखर धिया पुता, हमर टांग टूटि गेल, आब नहि चल सकै छी, तू जो। बाप रे, तोरे सनक जिद्दी रहै छै, जे जेना तू अखन जिद भेल छी जे नहि जेबौ नानी गाँव मूड़न में, केना नहि जेबही? गम्या गम्या कोई बचबा हो, कोई बचबा हो। देखी त बाप रे बाप, की चाची कहने छलखिन आबै लए, कते दिन से नहि गेलियै हन, कथी कहै छथिन, किछु नहि फुराइया। नानी हे बच्चा ले हमरा बड़ी बड़ी मारि मारै छै। की कहू चाची, मारै छियै ई जे छै से मूड़न छियै से त अहाँ जानै छियै हमरा ओहिठाम, आ से जाके ई धोछिया जे छै से कहै छै हम नहि जेबो नानी गाँव, नहि एबो, त तें एकरा झीक कऽ लेलियै हन। चाची आब कनी अहें समझा दियौ, अहाँ त नानी लगबै, अहाँ समझा दियौ। अहाँके त हम एतबे टा से पोसली पालली, से पहिले कहू एगो चीज, छठियारो केली सब कुछ, अहाँ बेटी के त सबटा, तकर बादो जे अहाँ सब एहन नटंकी नाक कान कटाबै छियै से त ठीक काम नहि करै छियै, से पहिले काना कर के मारना मार, हम कहाँ नाक कान कटबै छी, हम त नाक कान एगो गाड़ी कऽ लेती, आ गाड़ी में बैस के एगो इज्जत प्रतिष्ठा होइत, जेहने नाम लालमुनिया ओहने नाक कटबै वाली अपने ओहने बेटी भ गेल। चाची सुन, हम कुछो ने, हमरा मारते मारते नाक टीक नहि कटबै छी हम एहि दुआरे कहलियै से कहू कथि भेलै बेटी के लऽ के एहि दुआरे लिए जुआन जहान छै केना के छोड़बै देखियौ तऽ केना मारलियै हन होया हाथ पर देलियै हन ई सब संतान अहाँ के ई संतान पैदा हमर माय के कहलकै कि ललमुनिया सपना के लऽ के आई है हमर भौजाइयो कहलकै आब देखियो हमरा भतीजा के मूड़न छै तऽ एकरा केना नहि हम लऽ के अइतियै रे अहाँ एकरा की लऽ के झमेला अपने बूढ़ भेल जाइ छी नाक लागल जाय आ बच्चो के ओहने बनेने जाइ छी बुझलियै ना ई चाहे छै कि हमरा जोका कथी देखियौ भांगी अथी जोका रह मार मुसर जोका रह हमर भाई जब अथी वीडियो कॉलिंग देखलकै से बड़का बड़का रसगुल्ला बनले आ गोल गोल हेते त एगो जिलेबी बनले एकरा बड़ पसंद छलै रसगुल्ला जिलेबी रसगुल्ला जिलेबी आइ हम नौकरी तोकरी करे ला चाहे छै जे हमरा खाना ना नौकरी तोकरी करे ला चाहे छै त नाकटिक जे रास्ता पर कटबै छी उ नै कटब आब एहि टोल आबि गेली आब एतबे टोल बाकी छै बुझलियै ना रास्ता में जे जेबै त लोक सुनतै त की कहत थूक देत अहाँ के धोछिया एना ने के रोड पर छोड़ के एना ने भैंसुर जे छथि से की कहै छै ओहो गाड़ी के मौता घर पर जा के ओइ बियाह के कतऽ से रहे किया नै गेलियै धरफड़ आयल जे नाकटिक कटल में आबि गेलै अहाँ चाची भऽ के कहै छै एना में बाल बच्चा सब खराब हो जेतै चाची भऽ के ना हमरा साथी छी चाची चाचा को अहाँ के बात नै हम तोड़ के नानी एकर बच्चा ले छोड़ू अहाँ एना सुनी दुखी का कुमारे से ओहने छथिन बुझियौ बुझियौ नानी एना सुनी ना देखी तोरो बाल बच्चा पढ़लको लिखलको ना नौकरी आरू करै छौ ना हमरो पढ़ाई फाइनली भऽ गेलै या बस एगो लास्ट ईयर से हमरा ई करे ला नै दै छै ई भोज भात मुड़न सुरन मामला ला के जाइ छै भोज भात में मुड़न में जाइ है त तहु एक दिन ला जेबही त की भऽ एक दिन ना ई जत जेतै तू देख लिया कैले अटकतै पढ़ाई लिखाई छोड़ के मुड़न आ दुनिया जहां से एक दिन ला चल जेतै फेर आके नै जानै छी ई उठल्लो छियै दुइये दिन पर ओतऽ जाइ छै दुइये दिन पर अपन बहिन लग चलि जाइ छै हमरो हमरो लाइफ हमरो खराब कर देतै देखियौ चाची चाची सुनू अहाँ के हम बताबै छी आइ जे छै से जा रहल छै काल्हि मुड़न हेतै हमरा भतिया के परसू अइबै आ फेर परसू के बाद जे छै से हम अपना ताकि ताकि झूठ मत लगन जेबै आ गई एक दिन में सुनू ना जाओ आइ मुड़न छियै कि ना नानी आइ नै काल्हि छियै काल्हि सुनी ना ई हमरा ठगलकै कहलकै आइ मुड़न छै आब कहै छौ तोरा काल्हि मुड़न छै केना एकरा जे कहै छियै आइये मुड़न छियै नहि कहि के लैतियै तऽ अइते रहए ताहि दुआरे आइ नहि काल्हि मुड़न छियै आ परसू जे छै से रहबै आ तरसू हेतै तऽ एनी से एनी जेबै गौरा ओतऽ जे छै ने से हमरा बहिन के ननैद के बियाह छै सुनू पहिले बहिन ननैद के बियाह छै अथी सुनू बाल बच्चा जवान होइ छै लोक के तऽ लोक अपना मन से नहि चलै छै लोक बाल बच्चा मन से चलै छै बुझलियै अहाँ जे जे करबै से से नहि हेतै जिंदगी बर्बाद हेतै सब जिंदगी बर्बाद कर देलकै सुनू पहिले सब दिन नहरे ससुरे नहि के नहि फिरतै बुझलियै ना अहाँ के मुड़न से दुनिया से जिंदगी बीततै ओकर नहि बीततै दिन ला ला संसार के गार्जियन रहै छै ने तऽ बाल बच्चा के मन बढ़ाबै छै वएह बाल बच्चा के देखियौ हमर पढ़ाई लाइफ खराब सब कतऽ जेबी देखियौ देखियौ केकर बेटी हेतै या देखियौ अंगा खोलि के फेक देलकै समझाबै छी हम सब कुछ खोलि के फेक देबो एक दिन ला चलि जाओ एक दिन नहीं आइन हमरा ठकैत रहै छै एकर झूठ बज बज के एकर झूठ सुन सुन के ना हमहूँ झूठ बजऽ लगलियै नहि ठकतै पढ़ाई लिखाई नहि एकर बर्बाद my my बुझलियै ना चल आराम से तू जे छै रसगुल्ला जिलेबी आर खा लिहे नानी रसगुल्ला खेतै एना सुनी एना सुनी my बाप संस्कार सिखाबै छै बाल बच्चा के नीक सिखबै छै बता त हम ही सिखाइए एकरा आँय हम नहि देबो केना हम नहि केना तोड़ चाची अहाँ बीच में के खेलाड़ छी बुझलियै कुमारे के खेलाड़ छी ना छी तोरा बच्चा के बनाबै छै ऐ छौरिया के छोड़े वाली नहि छै आगे तेहन जे छलै चुगलैया बाप रे सौंसे गाँव जे छै हमरा आरके चुगलैया उ नहि छी तू छी चुगलैया तू छी झूठी चाची हम सब जानै छियै बुझली तू my हमर नहि छी कसाई छी हमर लाइफ के बर्बाद करे ला चाहै छी आइ हमर नहिरा छै हम नहि जानै छियै केकर केहन मामा छै मामी ला जते तो मुड़न में सबके गाड़ी में नहीं हम तोरा घिना देलियो त फेर ना हमरे नाम चल तोरा आई रूम में बंद क के हम छियै बुझली चल चल सीधा चल तोरे बेटी एक बेर अगर कपड़ा खोल तू राजनीति करै छी ना हम यो खोल ले बोले फेर खोल यो खोल के खोलबी नंगटे जेबी हां लगटे जेबी ई पागल भ गेल हमरा वो 10 दिन का सबके बेटी दियो लेकिन एहन बेटी दियो चुपचाप चल तू कनी नहीं हम इज्जत के माटि में मिला देलियो त फेर कथि ला नाक कान हम कटा देबो जे दोसर के बेटी करे छै से आइ से हम करबो तू हमर जिंदगी बर्बाद काल के कहतै ललमुनिया के बेटी एना भेलै